छठि में बिहार जाय वाला ट्रेन में वेटिंग लिस्टक सूची बहुत दीर्घ अछि। एहन में यात्रीक सुविधा के ध्यान में रखैत रेलवे के दिस सँ धनबाद सँ सीतामढ़ी के लेल स्पेशल ट्रेन चलेबाक फैसला कयल गेल अछि। धनबाद रेल मंडलक दिस सँ एकर प्रस्ताव पूर्व मध्य रेलवे मुख्यालय के सेहो पठाओल गेल अछि। एकर अनुमति भेटलाक बाद परिचालन तिथिक घोषणा कऽ देल जायत। सी वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। यात्रीक सुविधाक लेल रेलवे धनबाद सँ सीतामढ़ीक लेल एकटा स्पेशल ट्रेनक तैयारी कऽ रहल अछि। धनबाद रेल मंडल धनबाद सीतामढ़ी स्पेशल ट्रेनक प्रस्ताव पूर्व मध्य रेलवेक मुख्यालय के सेहो पठा देलक अछि। मुख्यालय सँ जल्दिये मंजूरी भेटलाक उम्मीद अछि। हटिया सँ गोरखपुर जायवाला मौर्य एक्सप्रेस में छठक दौरान पैघ वेटिंग लिस्ट अछि। एहिक लेल धनबाद रेल मंडल धनबाद सँ गोरखपुरक लेल डुप्लीकेट मौर्य एक्सप्रेस चलाबैक मंथन कऽ रहल अछि। बिहार जायवाला दोसर ट्रेनक बुकिंगक समीक्षा सेहो कयल जा रहल अछि, मुदा एखन धरि मुख्यालय के प्रस्ताव नहि पठाओल गेल अछि। यदि यात्रीक संख्या अधिक भेल तऽ गोरखपुरक लेल स्पेशल ट्रेनक प्रस्ताव पूर्व मध्य रेलवे मुख्यालय के पठाओल जा सकैत अछि। जनतब दी जे मुख्यालय स्तर पर वेटिंग लिस्ट आ रैकक उपलब्धता पर स्पेशल ट्रेन के मंजूरी भेटत। छठि सँ पहिले धनबाद सँ पटना जायवाला गंगा दामोदर एक्सप्रेसक सबटा सीट फुल छै। 15 आ 16 नवंबर के स्लीपर आ थर्ड एसी में आरएसी तऽ सेकेंड एसी में वेटिंग लिस्ट छै। एहन में आब पटना आ ओकर आसपासक क्षेत्र में जाय वाला यात्री के कंफर्म सीट भेटब मुश्किल हैत। भोरे चलय वाला धनबाद पटना इंटरसिटी एक्सप्रेस में सेहो छठि के लऽ कऽ 15 नवंबर सँ टिकटक बुकिंग तेज भऽ गेल अछि। पटना जाय वाला पाटलिपुत्र एक्सप्रेस में स्लीपर 15 से 17 व थर्ड एसी में 15 से 18 धरि वेटिंग लिस्ट छै। जनतब ई हो जे बीतल दिन क पूर्व मध्य रेल एक संगे 6टा छठि स्पेशल ट्रेनक घोषणा केने छल, मुदा एहि में धनबादक सीमाक लगीच सँ गुजरय वाला कोनो ट्रेन नहि छल। केहन लागल रिपोर्ट से नीचे कमेंट बॉक्स में लिखा अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछाँ सहयोग कर रहल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।